छै। ओ जीवा कहीं के ओया बेटा के मन खराब है ओकरा काने ला कान के करै छियै। ए जा तो जा। ये कतऽ गेली रसीली? हां काकी। ये कनका अचार तू तऽ। कथी करबी काकी ये? ये कथी करबै बेटा आइल, बेटा के मन खराब है, अचार खेबै ठीक भऽ जेतै। मन खराब में अचार खिएबै? हाँ ला। कोन मन खराब भेलै से अचार खियाबी है? गो दैया के कते तो प्रश्न पूछै छै, बीमारी भेलै, बीमारी ने अचार खेब ठीक तोरा लगमे। हाँ ला। हाँ काकी है, हम वहाँ बेटा के देखब जुआन भ गेल होत नहीं अहाँ के बेटा? हाँ, से तऽ जवान है, बाप से डब्बल है। हाँ लाबा लाबा बेटा के खा कऽ कहुना होश में चलि अबै। गै दैया गै अचार खिया कऽ कहुना कऽ होश में लाबि देबै आ जा कऽ घर में सुता देबै। जखने भोरे भोर होतै कि एग्जाम के बहाना लगा कऽ घर से भगा देबै, बुढ़वा के पता नहीं चलतै। पता जे चलि जेतै तऽ हमरा बड़े मारि मारतै। लो काकी चलू हमहूँ जाइ छी। ठीक है या या वहाँ पाछे पाछे या। गई ला ना जल्दी पानी गई। लऽ कऽ अबै छी। जाइ छै सटि जाइ छै कले पर। नहीं छिटो ना पानी, अचार खैते तऽ ठीक भऽ जेतै ना। चुप ला छिटै छै, बाप बतियाए के बड़ मन करैया ला न। हे भगवान कहाँ एली मांगा बौआ अरे बा Where is my father? कथी है? Where is my father? My father? English में बाजै है। ए बौआ या या तोहर बाप या बाप। हाँ तू बाप। पापा जी। तार कह के गए ई त दारू पी के आयल हौ। दारू पीने छी, दारू पीबा पीबा। ये छोड़ी गए कथी है? साथ साथ बात बोल बोल ना। कथी? हमर दारू कथी है बोल ना। तार दारू पी के आयल हौ। हाँ दारू पीने है, भरि बाट हमरा मारते अइलै यौ। ए त ई सार बेहोश भेलै केना? तू जैन जेबहो तै के लागी माय एकरा मारलक, एक डंटा मुरी पर बेहोश क के गिरा देलकै। कथी कहलक? बीमार है। ए गई खलकरी मौगी गई, एकरा बच्चे में पठेलिए बाहर पढ़े ले तहिया से मौगी हमरा नहीं जाय देलकै। पप्पा जी हाँ देखा हम 2 क्लास में पढ़े ना। हाँ तहिया हमरा हाथ में बोतल अले। सार कह के लीट के जगह में तोरा बोतल अबे हो। चला। आय बोतल अले। हाँ मैं कहलकै। हाँ तो मैं के हाँ। सोचे छुरा भोक लिए। मार बहाना। बस मैं पैसा दै छलिए। हाँ। हम दिन रात पी छलिए। तार कह के तोहर बताए केहन भगलो गई? आय कहै छलै कि हमर बेटा बड़ संस्कारी है, अहू से बेसी संस्कारी कुट कुट के बोलल है। इहे सार के बोलल है। आय पापा जी आय दारू। हाँ दारू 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 जी दारू। आ ये हगना हाँ। हमको चिन्ह अहाँ के बेटा बड़ संस्कारी होत, उ तो एक लोग के काबूत निकल गया। देखे नहीं छु। तार कह के हमने सोचने छली कि हमर बेटा एहन भ जेतै। जा जा आइ भाई उनटि गेल, उनटि गेल जा। हां उनटि गेलै। गे माय गे कते केना कर बेटा कनका अचार खो मन खराब ठीक भ जात। मुँह खोल केहन छै कपूत बाप याय। आ ये बेटा के एना घुमलै त ओकरा सिद्धे द के दम द के रह चाहि रहे ना। हम कहले कहूं अथी बेसी ने भ जाय कुछो नहीं होतै या। एकटा बात कह कलकतिया वाली। हाँ एहन कोन बीमारी है गे? देखिए वही बीमारी का नाम है गनास्टिक। गनास्टिक? हाँ गैस्ट्रिक होय है पेट ने। हाँ। आ गनास्टिक होय है मुरी ने, दिमाग ने। हाँ। त एकरा अचार जे खियाबै छियै त मन ठीक भ जाइ। गे। पहिलहो से बीमारी है। आ त या गे बहिरी। कनिका है कनिया है अचार कथी कहै छी? कोनो फायदा नहीं हुआ। कथी केलै? कथी भेलै? गई भाई गई गई तोरा की गई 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 केहन मर्दाबा है गए ग बेटा के बीमारी भेल है आ दवाई करबा साथ में हमरा दूर है। गे my कोनो फायदा नहीं, पोल खुल गेल पूरा, शांति रहना में ठीक। मगिया बेटा में संस्कारी कुट कुट के भरल है, बापो से ज्यादा संस्कार कहलियौ ए हमरा जाय दे, हमरा बेटा से मिले के बड़ मन करे त मर्दावा तोरा दिमाग के दे तू एक जेबा की। सुन सुन तोरा तब तू हमरा हमरा सब दूसर आब एगो बात तू कह, एगो बात कह ए शांत रहू ना। तू कहाले पैसा देला के ले चक्कू रहो देखि ने, चक्कू भिड़े रहा। हाँ सबटा कहि देलक त कहते रे फांसी लटकाबे। मर जो मर जो यहाँ बेटा बम ठीक सु पिचा जाए, साइड भ जाए। एने सुन, एने सुन, अखनी मारला से कुछो नहीं होता है। दिमाग से काम गुजर जवान बेटा है। हे बेटा नमहर भेलै ना त बड़े खुशी, दारू पिए त वो आनि दिए, एगो पाउडर खाए त हम ही ढौआ दिए। बच्चा के कहिए एते टा के बेटा भ गए, हमर बुढ़वा देखते बड़े खुशी होते। तब बिगाड़े का हाथ है में तोरे हो। हाँ हाँ हाँ। अरे बेटा। Mom, yes. Where is my dad? तार के बाप पत्ता हो बुझले। सुन सुन, अस्थिर से काम लू, देख के धैरा हाय मार के मार। रखै छी। ये बढ़ जाबी। ओते ते पैसा देलियै कैला आ ये बार खाए चलते नहीं कोई चलिए या तोरा तो मन करे सार बेटी के रस्ता लानो मार दे छी फसली झुला के। कहिला ये कहिला बेटा अहाँ के बिगड़ल है, अहाँ के जन्मल ओहन कपूत भेल, हम कथी कहू? बिगड़ती तब नहीं ना। गा बाय रे। हां, बेटा के देखाय नहीं देखे के छलियै। देखी गए मॉम मारली रस्ता तोर बाप छियो मॉम ओत्ता हो। मॉम केना जानबा? अरे ये माय ये त ए, रुक रुक रुक, आ बेटा, ए my सन वा मम। तू भाग बहुत कत्ता भगै छ। आइ गए। हां सुन त, कथी? तोर भाई तो सब खत्म निकल लो गए। तोहर बाप लाख के लाख रुपया देलको गो, ई तो सब चीज बर्बाद कर देलको। हां, बेटा के पढ़बे छले ना पैसा लगा के, हमरा नहीं पढ़ेल के त भन्ने निकलले ओहने। चलिए मर्दबा नहीं रहा या अपना बेटबा भाग तू आज छोड़बौ नै तोरा। या अपना हाथ लगबो भतिया तो कैला हमरा पछा दौड़ै छै। हां मारैया बुढ़बा हमरा तो कैला भगै छै। हम जाइ छी नहिरा, भागि जाइ छी। हम केना भग छु? भागबे कता ए आइ अब हो कटा तोरा छोड़बौ नै। गरीबा बुढ़बा हमरो मार के चल जाही के। कतै आ गए? चलिए मर्दबा नहिरा, तो जे कर। बाबा बेटा के पढ़ाई में लाख लाख रुपया खर्चा के लिए आज जे हम बेटा के देख रेख करतियै त हमर बेटा नहीं बिगड़तै। ई सार बेटी मोगिया केलकै हन ना, या तू घुर के नहीं तोरा चरसा नपलियो तो फेन तू हमरा कहिए सार बेटी तू बेटा के बिगाड़ के भगै छ गे। कते दिन रहबै बाप के धाके तू या घरे। नमस्कार, अहाँ सब वीडियो देखलियै यऽ। अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत। तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनियाके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार। आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियो के शेयर कर देबै, लाइक कर देबै, कमेंट कर देबै, सब्सक्राइब सेहो कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कऽ दियौ, हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।